एहिठाम अहाँ कहै छियै दारूबंदी खराब छै आ घरमे अहाँके कनिया कहै छै जे बढ़िआँ छै, तहन तहन कनिए खातिर तऽ नीतीश कुमार बंद करवा देलकै। अच्छा सुनू सुनू सुनू, तऽ नीतीश कुमार जे कनिया खातिर बंद कऽ देलकै, नीतीश कुमार के अपना कोन कनिया छै जे ओकरा तऽ नहि ने छै जे ओकरा कहतै। एतऽ तऽ साँझ के डोज दिअ पड़ै छै। कनिया घरमे मारै तारै छथि कि नहि? मारतै केना? कनिया मरद के बच्चा छियै, मारि देतै केना? कनिया तऽ मतलब दारू पीबै लए मर्द के बच्चा की करबै? कनिया तऽ घर पर रहै छै, हम चौक पर छियै तऽ तटसिना मारि दै छियै गिलासमे, पानिओ जे नहि लै छियै। अच्छा, पानिओ नहि लै छियै तऽ ई लीवर किडनी खराब भऽ जायत। ने वएह ने किडनिए ने नीतीश कुमार खराब करि रहल छै। हम तऽ नीतीश कुमार के वोट नहि देबै। मतलब दारू पीबै अहाँ, किडनी खराब करै छै नीतीश कुमार। नीतीश कुमार खोलि दो, ओ जकरा मन हेतै इंग्लिश पीतै। की नाम भेलै गोसाई अहाँके? मोहम्मद सुशील। अच्छा, मोहम्मद सुशील। तऽ बिहारमे दारू बंदी छै कि ठीके? दारू दारू तऽ बंदी छै, मगर कुंटल के कुंटल, ट्रक के ट्रक पास होइ छै। प्रशासन छै कतऽ पकड़े वाला? साँझ के सब चौक पर मिलै छै, हरेक चौक पर साँझ के मिलै छै। प्रशासन पकड़ै छै कहाँ? चौकीदार पकड़ै छै कहाँ? एहिठिनके मुखिया पकड़ै छै किया ने? लोग जे मरल जाइ छै कतेक बेहोश, देखऽ दे दशा, देखऽ केहन दारू पी के भए गेलै, देखऽ। सरकार कतऽ छै? हैं, कह ने तू, सरकार की करि रहल छै? दारू पीबै लए सरकार कहैया कि अपने पीबै छियै? आ जब पहिले जे खोलि देने छै ओहिसँ आदत लागल छै। अच्छा, तऽ फेर खोलि दौ नीतीश कुमार, तब नीकसँ पीतै। चोरा कऽ तऽ नहि पीतै। साँझके पुलिसवला लए जाइ छै पकड़ि कऽ, 3500 मे बेल होइ छै, 24 घंटामे बेल दै छै, 3500 टका लए लै छै। अच्छा, मतलब 24 घंटामे थानासँ बेल होइ छै? सुपौलसँ होइ छै। 30 टकाके सामान दए रहल छै 100 मे ब्रेकसँ, से कहाँ प्रशासन पकड़ि रहल छै? अरे सरकार तऽ बहुत दूर छै, पटनामे छै, पुलिसवला वीरपुरमे छै, बलुआमे छै, सिमराहीमे छै। हम किया कहबै घूस खाइ छै? लोग नहि बुझि रहल छै घूस खाइ छै। आँखिमे की कोचल छै? प्रशासन नहि छै। 3 बजे राति के टपै छै दारू, डेली टपै छै। लोग के मारि देलकै दारू, ओ घोड़ा छाप दारू पिया करके। अरे इंग्लिश पीते लोग, 600 वाला पीते, इंग्लिश चलैत रहे, एक नंबर पियैत रहे, मांस बना के खाइत रहे। ई घोड़ा छाप दारू ब्लैक से लाबि कऽ। तऽ सुनू तऽ ई एम्हर आउ। तऽ जब बुझै छियै दारू खराब छै तऽ किया पीबै छियै घोड़ा घोड़ा आदत लागि गेलै तऽ ओकरा की करबह? आदत जब लागल छै तऽ इंग्लिश पीते, 4 दिन पर पीते। एहिठाम अहाँ कहै छियै दारूबंदी खराब छै आ घरमे अहाँके कनिया कहै छै जे बढ़िआँ छै, तहन तहन कनिए खातिर तऽ नीतीश कुमार बंद करवा देलकै। अच्छा सुनू सुनू सुनू, तऽ नीतीश कुमार जे कनिया खातिर बंद कऽ देलकै, नीतीश कुमार के अपना कोन कनिया छै जे ओकरा तऽ नहि ने छै जे ओकरा कहतै। एतऽ तऽ साँझ के डोज दिअ पड़ै छै। अखनी हमरा आम बेच रहल छियै आ डेली चाही दारू 2टा शीशी। हैं, तब केना हेतै? दुनिया केना कटतै? एनामे बाल बच्चाके बियाह शादी पढ़ा सकबा? वएह दारू वाला टका बचेबै तऽ धिया पुता केना बचतै? एतऽ लुतुक लागल छै, बचतै केना के? साँझ के तुरंत चलि जाइ छियै ठेका पर, जतऽ मिलै छै कोने मिलै छै, ओहि बाँसमे मिलै छै। कनिया घरमे मारै तारै छथि कि नहि? मारतै केना? कनिया मरद के बच्चा छियै, मारि देतै केना? कनिया तऽ मतलब दारू पीबै लए मर्द के बच्चा की करबै? कनिया तऽ घर पर रहै छै, हम चौक पर छियै तऽ तटसिना मारि दै छियै गिलासमे, पानिओ जे नहि लै छियै। अच्छा, पानिओ नहि लै छियै तऽ ई लीवर किडनी खराब भऽ जायत। ने वएह ने किडनिए ने नीतीश कुमार खराब करि रहल छै। हम तऽ नीतीश कुमार के वोट नहि देबै। मतलब दारू पीबै अहाँ, किडनी खराब करै छै नीतीश कुमार। नीतीश कुमार खोलि दो, ओ जकरा मन हेतै इंग्लिश पीतै, बढ़िआँ दारू पीतै। तहन तऽ प्रशांत किशोर के वोट दियौ जे प्रशांत किशोर दारू। हँ, ओकरे दए रहल छियै, हम लामटेन साहब के आदमी छियै। दारू बंद करबाबै लए सबसँ पहिले, आ नहि तऽ खोलिए दो। हाँ, खोलि दो दारू, अपन लोक मरतै पीतै जेतै। एते दिना लोक पियैत रहे ने, आइ नीतीश कुमार 10 सालसँ बंद करि देलकै, सब पैसा नेपाल चलि गेलै। हो, करोड़ के करोड़ टका नेपाल चलि गेलै, के देखै वाला छै? ए ओतऽ देखो, सुपौलमे भरल छै, सुपौलमे भरल छै दारू, दारू ढुए वाला पिए वाला भरल छै। आँय, के के ओकरा देखै छै? घरवाली रोपि कऽ आबै छै, 3500 टका दै छै आ बेल करा कऽ लाबै छै। आँय, घरवालीके तऽ काम छै मरदके। ओहिसँ बढ़िआँ खोलि दौ नीतीश कुमार। नीतीश कुमार खोलि दे, लेकिन अहाँ पीनाइ नहि बंद करबै? पीनाइ केना बंद हेतै? पीनाइ बंद हेतै नहि हेतै तऽ देसी बना लेतै, देसी बिकै छै। जोगाड़ तऽ सब किछुके छै। आओर सुनि रहल छियै ने आदमीके जे छै से एहि व्यक्तिके, हँ, हिनकर सरकार रहतै तऽ ई अपने देख लेता। बाँकी ई सच्चाइ छै। एकरा अपने सब हास्यके रूपमे लऽ सकै छी, लेकिन ई वास्तविकता जे छै से इएह छै। या तऽ सरकार बंद केलकै तऽ पूरा बंद करो, आ नहि तऽ खोलि दो। ई हिनका लोकनिक जे छै से कथन छनि। आ ओहिके सङ्गे जे छै से इहो कहि रहल छै जे कनिए सब दुआरे जे छै से दारू बंद भेलैए। तऽ बनल रहू मिथिला मिररके सङ्ग, भेटै छी आओर कोनो दोसर समाचारके सङ्ग।